गेदैया के दैया की कहियौ काकी गई हमरा जे डलिया बिना अबै हौ से पूरा टोला के लोग सब कहै है लडुआ हमरो डलिया बुनि दू हमरो डलिया बुनि दू केना तेना कऽ करैत रहै है। चौन बजा के लायब हम सब अहाँ सुन के बड़ निमन अबे डलिया बिन हँ देखी तऽ कते निमन डलिया बिनै छी ससुरारि गेलियै तऽ देखलियै सासके बुनै तऽ हम कहलियै केना कऽ बनबै छियै माय कहलकै दूर अहाँ कथी सीखब तऽ कहलियै सिखा ना दू ई लुरि व्यवहार नहि ककरो कमी होइ है मरद रहे पुरुख रहे बात तऽ बराबरे हँ हम सबके घरे बनाबै छी हँ अगर अगर की कहियौ अगर पिंगला के घर वाली जे है गे माय गे माय गे काकी गे काकी गे ओहि दिन ओकरा घरे गेलियै देखिन देखिन गाय सब पड़ै बड़े पर है अभी के जमाने हुए हैं हँ हम कहै छियै सास ससुर कोन ढङ्गसँ घरमे रहै छलैए घरके बनैने छलैए से तऽ बुझबे नहि करै है आ आइ काल्हिके कनिया बहुरिया के सिक्का चढ़ल अबै है बड़ नमटीन हँ बड़ रही सास के गाय पर क्या ओकर सास पुतहु रही गाय पर हँ हँ पुतहुआ देख पिंगला के तऽ हम ओहि दिन चार लोहिया थूक दे बोले कोन ढंग के बुढ़वा छा हो बहू के कते माथा पर चढ़ैने छ हमरा कुछो नहि जवाब देलक हम तऽ ठोकले जवाब ककरो मुँह पर दऽ दै छी हँ आ टोलाके खबर हमरा नहि रहतौ तऽ ककरा रहतौ घरो बैठल रह हमरा कहै लडुआ कथी भेलौ तऽ हम धान सबर खुलि देब तऽ अहाँके लुइरो बड हब हम फोन बोलाय बौआ तऽ अहाँ आयब डलिया बिना गे जाके एबै कैला नहि आँय हमरा टोलामे लोकके काम नहि पड़ै है समाजे लऽ कऽ लोक दुनिया बसबै है आ अड़ोसनियो पड़ोसनियो कैसे क्या होइए ने डलिया बिन देने हमरो बिना दिए तकरा बोला कऽ हमरा से? बेटी के बियाह करे के है पोती के बियाह करे के है गे दैया गे दैया। हमरा घर ले सोमिंद्रा जे है हाँ। हमरा पोतियो बियाह करे वाला बेटियो बियाह करे वाला तऽ कही हमरो एहन डलिया बोलू बिनबा दे तू केकरा से छै जा बिनबै कहिया ही कहिया ई बालू लटुआ के नाम प्रचार होई हाँ। प्रचार हम जाके बुनि देबै शोभेन्द्र काका के घर जाके हाँ बढ़िया से बुनि देबै हमरा नहि कोनो चीज के दिक्कत गे दैया गे दैया गे कैला ने बुनतै ई अपना लुइ ढंग के देखी ना सिक्की के रंग देने छलियै लोक देखते तऽ कहते कते छी चक चक करे आ पीरा रंग ले लियौ दोकान वाला बड़ ठकना है गे गे ठकि लेलकै पीरा रंग के देखै छै वएह घसन्नर जकाँ भऽ गेल हँ पीरा रहतै तऽ तक तक उजरे उजरे देखै छी ऊन छियै देने ओहिमे देखै कते सुन्दर टीप लगै है दे हँ तऽ ई ऊन के बड़ भेल निमन। हँ, आ हँ। ओ सिक्की के भेलै हँ तऽ हम आरो ऊने आनि देब ऊने के बिन देब हँ उजरा ऊन आ एगो बुलुका वाला जे होइ है हाँ, हाँ। से बुलुका या ई वाला ई वाला दऽ दियौ छका झक कर दी ककरो जे कथा उथा जतै ओहिमे सोपारी लऽ कऽ जतै तऽ बंगा पोता सब ठिठियाइते जतै जे गाँवमे केहन चिकन बुनऽ वाला है आ ये बौआ अहाँके कहने बियाहो के गीत अबैया गाबऽ के हँ बियाह के गीत हाँ। हम बड़े होते बैठ ना दाइ, बैठ आ ना, एकटा आइया ना, सुना दू तऽ एगो सुना दू बैठ ना बियाह के गीत गबै छियै एगो सुना दू तऽ हम सब सिखबो तऽ करब हमरा सुन के जे बियाह दान होइ है तऽ तोरो सुन के तऽ अबै ओ वाला गीत नहि गए पहिले पहिले साझा दियौ साझा दियौ ई वाला पहिले पहिले होइ है ना हाँ, हाँ। घर के लछमिनिया हे साझा बीतल जाइया यह पहिले गयो गोसाई के गीत होइ। काकी बैठ बैठू बैठू ए अकेले गबै छलहुँ तऽ कंठ दुखा जाय तऽ हमहूँ सब गा दो अगर संग देबै तऽ बड़ चिकन लगतै लोक कहतै एकरा घरमे कोनो शुभ काम होइ आ बेटा तऽ अहूँ के बियाह करे वाला है हाँ नहि हाँ बेटा है बेटी नहि हम बिन देलियै या काकी के हाँ ई हमरा- बला बिनल के आ फेन बना के लेबै हँ सिक्की के बनबै छियै दाइ देखी ई ऊन के है आ कही ढंगर है। आ कही ब्लू का पियरका रंग बलू अथी ऊन आनि देब तऽ हम बलू अहू से झकाझक करत झका झक सोपारी दक्षिणी धऽ कऽ घटक सबके दियतै यो दिया के बड़ बोलू बरतुहा रहतै घटक हाँ। तब ओहि बरतुहे तब बोलू ओहिमे देतै लौंग सोपारी सब धऽ कऽ बोलू हँ ई पुतौआ के बेटा के जे बियाह केले पुतौआ गेल तऽ ककर डाली लऽ कऽ गेल रहे हमरे घरे से मन कमे हमर पुतहु बड़ा ना धिया बढ़िया बढ़िया गीत गबी तऽ सीखती हमर पुतहु गे दिया गे दिया कनिया बहरिया लगे हमरा बड़े लाज भऽ जाइत रहे रुक माथ पर पल्लू लेबा दे गायक के लाज नहीं लगे हँ से तऽ ओहि हमरा सब गायक के कहै बलू तऽ गायक जकाँ गबै छी हम रस रस के गीत गबै छी हँ तऽ संग देबही ने काकी दही ने तऽ आब तऽ देब होतै कि वही गीत के कनिका कोन सीखते सीखै हाँ, तऽ गइयो। कोइ जनमैते नहि सीख लै है की दाइ हाँ, हाँ। आँय बीतल जाइया चारू पहर राती हे साँझ बीतल जाइया कथी के रादिया रा गोसावन कथी सुतक बाती हे साझा बीतल जाइया। ई पहिले गीत होइ बुझले, ओ तऽ संग देबही तऽ सीख लेबही। हाँ त गेलै ई बचल खसुआ कनको देर घर में नहीं टिकै है। ये बौआ ई आयल है हमर ई नहीं गमो या तो नहीं भरि गांव खोज लेलियै तो ये गुड्डू बाबा ये हमर एकरा देखलियै लड्डुआ के लड्डू के? हाँ हाँ। ए उ त अथी भी नहीं है, कथी डलिया भी नहीं है ओकरा अंगना में। कोन घर में? ओई में ओई में ओई में है ओई में। गे my गे एकरा हम भरि गांव में खोजलियै। एक घंटा ये से डलिया फलिया भी नहीं फदका करे आइ तोरा देखब छी बद खसुआ कही का बुझलही त कनिया त उठि कऽ चलि गेलू, सीखतो तऽ नहीं है। हे कनिया हे आवा ना सीख ना ला। जाय दही जाय दही, नया बेटी पुतोह के गीत नाद नहीं अबैत आ उ बरनम टीनी हबो करे बड्डे सास के सज्जन झगड़ा। हो के दोसर घरे जाइ छी तऽ पुतोह लड़ दौड़ी आ ओ तऽ संगी सज्जन छिलो। अहाँ सबके देखैया बौआ तऽ सजल है। ओहिना ओहे रस्ते बसते अपने बढ़िया भऽ जेतै। आ एगो गीत आय आ ये साउस है। वो कर हाँ ये देखी हम कहै छै एकर पुतोह ये पड़ोसनी के। पड़ोसनी के पड़ोसनी है, पड़ोसनी के पुतहु छलै। ए पुतहुआ बड़ मानै है ना, पुतहुआ कोई नया भया। हमर पुतहु तऽ नहीं चलि गेलै। ए से बात त लिया बियाह के गीत सीख लू। ई वाला गीत कतौ बियाह दान होतै, हमरा तऽ कते रंग के काज रहै, कतऽ कतऽ चलि जाइ छी। नहि तऽ जे अबै से गइया। हाँ कई एगो गीत सीता सुरती देखी झांखाती जाना कारी सी या सीता रहली कुमारी या सीता आइए ई कथी होय है के अहाँ के ई कथी होय है? अपन घर के काज राज दुनियादारी छोड़ के दोसर के घर में आके ई बिनै छी। अहाँ के काम है ई नहीं छै कथी चुपियै हम? या काकी या काकी पितला कनिया के पीत लहरि गेल है, पीत लहरि गेल। हां पीत लहरि गेल गे काकी। या चुप अपन ना, घर चुप के ना, काज सब गई। छोड़ के कोना बाजत अपन घर के काज धंधा छोड़ के दोसर के घर में आके जे काज करे है एकरा बड़ नीक लागे। अहाँ सब के बेटा और एहने करे है आय? नहीं बौआ हे झगड़ा नहीं करी, रोज दै छियै। रोज दै छियै कहाँ दुनिया। गैया ते चार जे ओहि दिना लऽ गेल रहे से के रहौ देन? अते चार से कथी हेतै? पैसा पैसा दै। त पेट नहीं भरै है त लॉकडाउन में कतौ जेतै कोदारि पड़ल हैं? कोदारि। एकरा ओहिना सर पड़ा जगह हमरा जरे लड़ै। हां भट्ठो गरी लड़ैये मुहे बजैये। से त हम ही लड़ाई करछु, तू त देखियो हमर भगवान से लुरि। कहना बैसै छियै ना। अगे भरदुली देखियो हमर लुरि ढंग के। देखियो बौआ केहन केहन बिन। हां हां ई लुरि ढंग एकरा दोसरा के लागी ये नहीं, देख, अपना लागी नहीं। सब कहै ई बोलू से बिना दिया। हां के बिन देने हां किया नहीं? हमहु बिनबाई। अपना घरे कहै छियै बना दे। दोसरो दिना बीन दी। से त दोसर के काम ला अहाँ के फुर्सत या गे तोर हम ओहि दिना अपना काम कहलियौ नहीं या। जे हाट पर से दूगो यून ऊन आनि दे से एकरा तऽ कथी भऽ गेलै ढौआ में कदा कीड़िक लागि जाय नुका के अचरा ने गिट्ठा बन्हैत रहै है कथी जे बोलू ढौआ नहीं हम खर्चा कर, हम ढौआ कैला खर्चा कर, ढौआ ने खर्चा करबै तऽ कतऽ से आयत? तू हम हमरे बात लगाबै। देखियौ तऽ काकी अपन देखियौ काम तऽ धंधा छोड़ के दोसर के काम देखियौ करै तऽ छै, आँय? घर में थुरबे करैया बाहरो थुरैया निर्लज्जिया के लाज नहीं होइया। नहीं मारियो नहीं मारियो बौआ। ई मार खाय वाला आदमी है, एकर मुंह मारे खाय वाला है। ले बाहर देखै छी हमरा कते सुख है देखै छै। बाहर में काम कऽ के पैसा कमा के लाबला कहै छी त एकरा छाती फटै है आ घरे घरे जाके बर्तन माजे दाल उसनाय ई बीनी ऊनी त बड़ नीक। या कोन कोन लोक खानदान के सब नोचि नोचि कऽ देखबै सारी दुनिया लोक के। हम चल। बड़ काज करै छी कैला बैसू ना अहाँके हम बेइज्जती देखी करै तऽ छी। देखी तऽ ई दस है ना। गोटा के बीच में हमरा केना कूटब छै, चल ना घरे पीटिए जेतै, पीटे अपना भऽ जेतै। खेत दामला कहै छी जन बन में काम करे लगै छी त आ डर दुखाइ आ गोर दुखाइ तऽ डाँर दुखाइ है बजे तऽ मुँहे में एखन हम हुरा तू नहीं ठेबौ, कहै छी, तू नहीं कहै छी। डाँर दुखाइ अरे, है। अरे, आ उठा के दुनिया मार सब दिन की लगबो। करे की नहीं कहियो नहीं। काकी के हमरा घर के अजब लीला है। अजब लीला हो अपने 10 मुला रिष्ट पी पी के मोटाइल ही आ हम जे कहबै एगो 10 मुला आनि दे तोर बौआ लेलौ। ठोकी बेटी के तू बा- बेटा साइ मरि तू जाओ। बच्चा जन्मो हम कीन देबो ले। हैं? तू बच्चा जन्मो हम कीन देबो। आ तोरा हमर बौआ भेल तोरा हम नहि सरहा कीनबै। बनला बजने छियौ। तो सरहा बनल रहबे। त जकर बच्चा होई की से भैया डाही कहीं के डार डार सीधा होइल के होय के लागी, डार अथी होय के लागी, दुखाई है से के लागी। त ई पुतो महाराज धीराज हम कहै छियौ काकी मर्द पुरुष में फरक कथी के है? ओकरो देह में खून है आ ओकरो देह में खून है, हैं? वो खाए भात रोटिया सौतीन कथी खाई है, हैं? बौआ हे, जनानी के देह होई खखरी, बच्चा होई है एते खून पानी गिरे है, जनानी कमजोर भ जाइए। हाँ। आ मर्द जे खाए पी उ शरीरे में रही त मर्द बरुआ। ये काकी हम कहै छी के दुख मारे के बुझते, मरद के बुझते। चुप रह, चुप रह। तो और हर रुदल नाच के मोरंग वाली बने छ रुदला गो। त हमरा घरे तू सही बात कह। हम कहै छियै 4 बरिस बियाह कैला हमरा भेल त सौ दिन के एगो मुसरियो के बच्चा होइतै ना, से चढ़निया खा खा के मोटा जाय। कया बच्चा भेल है? दुर्भाग एक बाजी कहल के बालू पेट में बच्चा है, चेक की चेक करवा गेलियै त डॉक्टर कहल के तेबर के पत्थर, अरे त पत्थरी के दवाई के उ एकटा जे तोहर नालायक पूत के सपूत उ के तोर पड़ोसी के जन्मलो कि तोर जन्मलो? रे चल तू चल चल बा देखता देखता गे तोर पड़ोसी के जन्मलो, चल त लोक सुन क्या करै छै, लोक सुनै त हमरा कथी है? चल ना लोक घरे सुनके जतो पता मार के चल तो मरले मार ना। ये आदत है भ गेल मार खाइ के। चल ना काकी है ककरो ने कहियो ई हमर दुखी है ना। हां हां हम जाइ छी रेडियो में फुकाब। ए बौआ हे, बोला के आय अरे हमरा यारो डरिया। हां हां किया नहीं है तहां सबके त काम भ जाइया, हमरा काम त पागल ये। मना जा कर हमरा काकी संगे लड़बे त तखन त बुझले जते मार कोई हमरा मार हमरा गाल मुंह फुला दे, लेकिन काकी के जे गारि पढ़ल ही त लिख पकड़ के ढील पकड़ तोहर के खानदान जे हैं? नहीं हम काकी और के गाय नहीं पड़ছি तो हम चढ़वा के कर देखी त, देखी त, चल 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 जाता।